आ भरि गाँव बौआ के चलि एली, कहाँ कहाँ नहीं बोएली बकरी खस्सी के लिए, कतौ नहीं मिलल। अब की करिए, रौदा लागि गेल, बैठल छी। आ बजबै छी अपना भाई के, हगौरी के। हगौरी छै रे, हगौरी की भेल है? बैठ ना। कथी कहै छ? खसी बकरी के लेके आयल छलै गाँव में खरीदा। हाँ। कतौ नहीं मिलल, बौआ के एलियै। हाँ। एगो दूगो खसी बकरी मिललो छलै तऽ मौगी छोरी कहै कि अहाँ नहीं नीक छी। हम कहलियै हे हम नहीं नीक छी तऽ हम बकरी खसी केना एलियै ने? तऽ हमर मुँहे कान नहीं पसंद केलक, हमरा कहै जाओ जाओ नहीं बकरी खसी। तऽ की कहै छी कह न। हम कथी कहबा तोरा, अभी तोरा मन लागल मटन खाए ला तऽ तू जनबह। आते थोड़ी ना, अभी होली 28 तारीख के पहले ही से तोरा मटन खाए ला मन करे लग गया। हमरा बहुते चिंता होबे रे। कथी के चिंता भ गेला? घर में छै 4-5 आदमी, सब आयल छै कर कुटुम सब, होली के दिन अबै छै, नहीं देबे बना के तऽ की कहते? कथी कहते? कुछो नहीं कहते। कहते कि बहुत बड़ा त्योहार छै, यहाँ तो खसियो नहीं बनेली, बेइज्जती भ जेतै नीरव। ओते तू टेंशन नहीं ला, बुझल है ना? एते बेचा अबैत रहे अपना टोला में, बुझल है ना? हाँ। हाँ, अपना टोला में बेचा अबैत रहे का। हाँ। तो उ सब अपना टोलो में अबैत रहे के बिका लागी, बुझल है ना? ये तो बुझलिए, होली के समय बीत रहल है, हमरा बड़ टेंशन है। ये ओइला टेंशन नहीं ला, देखा अबैत रहे अपना टोला में, बुझल है ना? भ जेते, तू झूठे के ओते टेंशन लै छै है। तू एहि दुआरे जाइत रहे छ टोले टोले घूमे लागी, ओहि टोला में ओहि टोला में मुंह देखाबऽ छोरी सब, एहि दुआरे तो तोरा दूसैत रहे है। नहीं रे, हम बकरी खसी लाबा गेल छलियै। बकरी आने गेल छल? झूठे के कहै छ बकरी आने गेल छल। अच्छा तू जे कह, देख के तू सेहा छे, अब तू जोगाड़ कर बकरी खसी के। हम कहते हम नहीं जेबा किने लागी, गांव में एते तो हम जेबा एबहा बजावे लागी। अरे तो कहिया एते रहो, होली के समय बीत रहल है। अपना गांव में हेजक हेज अबैत रहे बेचे लागी, बुझल है ना? अच्छा ठीक है, तो करियो जोगाड़ तू, अब हमर टेंशन खत्म भ गेलो तब। हां तो तू अपन देख लिया, बुझल है ना? हम जाय छी आ काम करै छी। अच्छा ठीक है, जो पदौड़ी छै रे, पदौड़ी की करै छै? की करै छै पदौड़ी ना? की करै छै एहिठाम? हेलो। हाँ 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 हाँ, पहचानलहुँ की? कहू कहू की बात? हाँ हाँ दोस्त, सबके जोगाड़ हेतै, क्या टेंशन लै छी अहाँ? हाँ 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 यार, आइ किछु दिन भेल छलै, आइ 5-6 दिनसँ बैसल छलहुँ हँ, काम ताम तऽ भेटते नहि छै, बुझिते छियै समस्या केहन खराब छै वहीं बिहारके। हाँ हाँ यार, होली के साल भरिके पर्व छै यार, क्या टेंशन लै छी, होलीमे तऽ जोगाड़ भइए जेतै। हाँ हाँ, जतऽ पार्टी मनबऽके ततऽ मनायब, आओर हमरा घरपर डीजोबो लगतै, की बुझलियै? हाँ हाँ डीजोबो लगबै छियै हमसब। अरे पैसा के जोगाड़ भऽ जेतै कि, हमरा पर पैसा के टेंशन नहीं छै। ई बौआ की करै छै रे? नहीं कथू। हाँ? नहीं कथू, घास खियाबै छी बकरी के। घास खियाबै छ? हां। तऽ बकरी के लऽ के लेने गेला चरबै लए? तू आइए ने जाइ छ, हम आ जइयै। तऽ बौआ हम देखै छी सूट बूट लगेने रहै छी, तू चरा के लैता से नहि? एक सेकंड रुक जा। हेलो। हाँ भौजी, की गोर लगै छी भौजी, की भेल? हाँ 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 लऽ गेलै, छोटका लऽ जेतै चरबै लए बकरी के। हाँ वएह कहि देलियै अखने, वएह बकरी तऽ बैसल छियै, लऽ जाइ छी चरबै लए। हाँ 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 आरामसँ 4-5 दिनमे 10 दिनमे जहिया घुमि कऽ आबऽके यऽ, आउ। बकरी चरबऽवला तऽ नौकर हइए घर पर। हाँ हाँ ठीक छै सर। बड़ा तो बकरी के तऽ चरबै लए नहि गेला, होली आबि रहल है, बुझला बात के? होली आबि रहल है तऽ होलीमे तऽ कुछ तऽ माल पानी चाही कि नहि, पार्टी बिटी करऽ लए? आँय चाही कि नहीं चाही? तो एक काम कर, भौजी चलि गेलै अपना नैहर। नैहर गेलै, आ भौजी के आबऽ में लगतै कम से कम 1 हफ्ता। तब तक एगो बकरी एहिमे से एगो बेच दै छियै। हम भौजी के कहबा। बुड़बक छै? नहीं, हम कहबा आबे दहा भौजी के कहबा। तो भौजी के तोरा 10 रुपया दऽ देबो रे, दऽ देबो 10 रुपया तोरा। नहीं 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 बुआ नहीं कहियो, चलो लो चलो बेच लै छी बकरी के सवेरे से काल। आ भौजी जे पूछतै ने तऽ कभी कुत्ता काटि लेलकै, बादमे जे लऽ गेल रहियै ने तऽ कहतै की भेलै एगो बकरी जे हमर एगो बकरी छलै, तऽ तोरा हम सिखा दै छियह। तऽ कहिया कि बकरी के लऽ गेलै भैया कुत्ता अथी बकरी चरबै लए, बादमे तऽ कुत्ता काटि लेलकै भैया, ओहिठाम कोदारिसँ गाड़ि देलकै, अहाँ तऽ चलि गेलियै अपना नैहर, बुझलह? बुड़बक छै रे। हम कहबा भौजी के। तो भौजी के देखी होली है तो तोरो 10 रुपया दऽ देबो ने रे। नहीं, हम कहबा भौजी के। भौजी के नहीं कहिया बौआ, सुन 10 रुपया दऽ देबो। 10 रुपया, 10 रुपया होली में। हम कहब पागल छै की? तखन से हम समझाबै छी, समझबे नहि करे पागल आदमी जकाँ। हे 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 कहै छै बकरी लऽ चलबो। अरे बकरी बेच, एगो लट झाड़ के नहि, हम भौजी के कहि देबै, तकरा कहि देबै, ओकरा कहि देबै। चल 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 चल, तोरा सब बकरी लेबिये, लिया ये सस्ते छै बकरी। ये लेबिये, ये बकरी खरीदो वाली सब ये आओ। ये ओ बकरी वाला। हाँ हाँ बकरी बेचे छा? हाँ बकरी बेचे छे, होली आबि गेलै ने। हाँ कते दाम कहै छा? देखियौ ई बकरी छै। हाँ ई छागर छै। अच्छा एकर भऽ गेल 5000। हाँ एकर दाम छै 6500 रुपया। आयो अखनी कते होली के समय छै त अखनी एते महग? होली के समय में महग, होली के समय में सब महग कहै छह। महग तो छै। देखियौ छागर पाठी महग बिकाइते छै ने, अहाँके महग लगैया? बेचबा कते में से कहक ना सही। देखियौ बेचऽ वाला दाम हम कहि दै छियै, कहि दाम। आइ के अहाँके 6000 लागत, आइ के अहाँके 5000 लागत। ऐसे 1 रुपया कम नहीं लेब, क्योंकि देखियौ हमहूँ पैकार छी ने यौ, हमहूँ अगला आदमी से खरीद के लबै छी। कते का दाम है बताइए? 1000 रुपया कहलिए, 1000 गिना में क्या लगे है, कमरा में क्या लगे है? 1000 5000 6000 कहते, 5000 चीज के दाम कहो ना। तो छागर बकरी चीज छै ने यौ। अहाँ यदि मार्केट में लेबऽ जेबै तऽ 850 के किलो भेटै छै, 600 के किलो भेटै छै। अहाँके नीक मांस नहि भेटत, की बुझलियै? अहाँके लेबऽ के यऽ तऽ लिअ, आ बात के बढ़ाउ नहि। नहीं बड़ दाम कहै छह। नहीं लेबऽ के तऽ जाउ ना। हाँ जाइ छी। अहाँ सन है, अहाँ सन सन 96,000 ग्राहक मिलते यौ। हाँ से तो हेबे करते। लेबऽ के नहीं आयल, बोहनी पर ठोकि देलक। हाँ ठीके है का जा जेबे करब की जायब कतऽ? हम तोरे दुआरि पर बैसबो, हमरा जो धूप लागि गेलै, एक गिलास पानि पियाबऽ। बकरी वाला आबि गेलै। बकरी वाला चाहो कने मराबा ना। हाँ की भेला? बकरी लेबह? रुका रुका आबै छी, रुका। आउ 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 तऽ आउ, ग्राहक मिल गेलै, चलू बिक जायब तऽ बढ़िए रहत। आबि गेला हो? हाँ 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 कहू कहू की भेल? बजबै छी छोटका भाई के। हाँ लिअ, बजा बजा लिअ, आराम से बजा लिअ। अगौरी छै रे। की भेल है? आबि गेलै छागर पाठी सब। यह है? हाँ यह छै, देख लिअ अपन छागर पाठी। अहाँ सबके जे देखऽ के, देखियौ ई बकरी छै, ई छागर छै। केना कहै छह भाव? एकर 5000, एकर 6000। बाप रे, एतेक महंगा लेबह? की करिए, टेंशन एते है से लिही पड़तै ने। ला ला तू ला, हम जाइ छियै, तू अपन देख ला। ला कतऽ जाइ छी? एतेक महंगा कहीं, एतेक महंगा किनतै के? अब डिस्काउंट करेबे ना एकरा से। हाँ तो तू अपन बात कर, तू ला अपन, हम जाइ छियै, खरीद तू। ठीक है जो, हमरा तऽ टेंशन है लेही पड़तै। हाँ बाजू बाजू की करब? देखियौ आपसे में नहीं लड़ू, ठीक छै? अहाँ हमरा बजेनो है तो जल्दी जल्दी दाम तैयार करू। देखियौ हमरो लेट हो जाए। देखियौ अहाँके कोनो बात कहलासँ नहि कहलासँ कोनो फायदा नहि छै। ई बकरी छै। अच्छा। और ई छागर छै। अच्छा। एकर छै दाम 5000, एकर दाम छै 6000। दुनू में से जे पसंद होइए से अहाँ लऽ सकै छी। हमरा ई वाला पसंद है। कोन सा ई? हाँ ई वाला। तऽ ई बकरी छै। बकरी छै? हाँ बकरी छै। ठीक छै, हम दुनू लऽ लै छियै, की करबै तऽ छागरो के जरूरत है। हाँ तो हमरा हम तऽ बेचिए लिए ने यौ। अहाँ दुनू लेब तऽ आओर बढ़िआँ, हमरा मतै से सीधा चलि जायत। तो बताउ ना रेट, ढंग से बताउ ना। रेट देखियौ हम कहि देब, दाम कहि देब। एकर अहाँके 5000 कहलहुँ हेँ, एकर ज्यादा नहि, 25 रुपया एहिमे से अहाँ छूट कऽ सकै छी। देखियौ महगाई के जमाना छै ने, हमहूँ पैकार छी, की बुझलियै? हमहूँ खरीदे के लबै छी, की बुझलियै? तो 25 रुपया से कम करबे केना होतै यौ? एकर 5000 25 रुपया, 5000 कहलहुँ हेँ ने, एकर 25 रुपया कम कऽ दियौ। आओर छागर के जे छै, छागर में जे छै नहि कुछ तऽ 20 रुपया कम कऽ लऽ सकै छी, कोनो एहन सन दिक्कत नहि छै, की बुझलियै? हमहूँ पैकार छी, पैकार खरीद कऽ लबै छी, बुझलियै? अच्छा। हाँ तो कहलहुँ है 2000 में छागर दऽ दियौ। अच्छा। 1500 में बकरी दऽ दियौ। 1500 में बकरी? हाँ। और 2000 में छागर? छागर। कतऽ से आयल छी अहाँ यौ? कतऽ से आयल छी? हाँ हम अपना घर में से आयल छी, हमर गाँवे इएह है। अहाँके गाँव वएह है तऽ हमरा पता है कि गाँव अहीँके गाँव में तऽ हम बेची आयल छी। हाँ लेकिन कतौ युग में सुनलियै है कि छागर बकरी के 2-2 हजार में बिकाइ छै और 1500 में बिकाइ छै। अच्छा दऽ नहि दियौ, पैसा नहि छै यौ, बहुत टेंशन बाजी छै घर में, कर कुटुम्ब सब आयल छै। अरे टेंशन बुझलियै ने? टेंशन बाजी है तऽ अहाँके अपना घर में रहत कि हमरा घर में रहत? हमहूँ तऽ पैकार छी, हमहूँ खरीद के लबै छी ने यौ। हाँ केनका दया करियौ हमरा पे। दया एतबे करब कि देखियौ ई 5000 के कहनो है हाँ। तऽ एहिमे 25 रुपया डिस्काउंट कऽ सकै छी। अच्छा। और छागर में 20 रुपया डिस्काउंट कऽ सकै छी, ओहिसँ ज्यादा हम नहि कऽ सकै छी। क्योंकि देखियौ हमहूँ सब खरीद कऽ लबै छी, ई तऽ नहि छै कि हमरा सबके जे छै घरमे पोसै छै, हाँ। हमहूँ सब खरीदे कऽ लबै छी। देखियौ एक भोर निकललहुँ, कोनो बूढ़ा भेटल छलै ओहिठाम, ओहो तेहने मूर्ख आदमी, ओहो कहै छै एतबेमे दऽ दिअ ओतबेमे दऽ दिअ, अहाँ कनि ठीक लगै छी। अब हमर बकरी भेमिया गेल है यौ। अच्छा दऽ दियौ, कम कम से कम 2000 रुपये कम करियौ ना। नहीं नहीं 2000 में नहीं है। देखियौ एकटा बात कहू, खिसियाब तऽ नहि? हाँ हाँ? नहीं खिसियाब। नहीं नहीं अहाँ खिसिया जाए। नहीं खिसियाब यौ। देखियौ अहाँके शकल आ हमरा बकरी के शकल देखियौ मिलै छै? नहीं से तो नहीं मिलै छै। नहि मिलै छै। हाँ। ताहि दुआरे जे छै 2000 में और 1500 में बकरी दऽ नहि सकै छी। कतना कते में देबै तऽ कहू ना, कम करियौ ना कुछ। ज्यादा वएह तऽ कहलहुँ, एकटा में 25 रुपया करवा लिअ, एकटा में 20 रुपया करवा लिअ, लऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। अच्छा ठीक छै दऽ दियौ, की करबै आब मजबूरी में लेही पड़तै। लाउ लाउ दियौ। देखै छियै मालूम है हमहूँ जे छै हमर भौजी चलि गेल छै नैहर, बुझलियै? मालूम छै। कहबै नहि ककरो गाँव में नहि कि एहन एगो कहबै। पैकार आयल छलैए, हमर भौजी चलि गेल छै नैहर। इस साल के 28 तारीख के काटे देबै तऽ केना पता आब चलतै देखियौ भौजी के? काटू चाहे नहि काटू तऽ अहाँके प्रॉब्लम यऽ, हम तऽ पैसा लेलहुँ, पैसा दऽ दिअ हम जाइ छी। क्योंकि हम एहि दुआरे कहलहुँ हेँ कि हमर बकरीके अथी भौजीके बकरी छै, हम चोरा के एलियै बेचै लए, बुझलियै? होली छै ने यौ। अच्छा ठीक छै लू आब पैसा लू, जे दऽ दिअ हमरा जे जेब में देब राखि से। लू अहाँ। चलू ठीक छै। आ बकरी आ खस्सी दऽ दू हमरा, जाइ छी ल लऽ लिअ। ठीक छै, कोइ पूछत ने हाँ। तहन कहबै फन्ना गाँव से आयल छलै, फन्ना गाँव से आयल छलै कि हमर भौजी के बकरी छै, बुझलियै? हाँ। चोरा के बेचलियै। हमरा भौजी पूछतै तऽ कहबै वहीं कुत्ता काटि लेलकै, बकरी चरबै लऽ गेल रही, हाँ, हाँ। गाड़ि देलियै माटि तर में। की छै अहाँ अपन दुनू भाई मिला कऽ खुश रहू आ हमर नाम लैत रहू, ठीक छै? ठीक छै, हम ठीक 2-3 दिन में फेर लऽ कऽ अबै छी एकटा अच्छा बकरी। ठीक छै लेने ठीक आब। छै चलू। ठीक छै चलै छी हमसब।